ब्याज के कमाई के रुपैया हम असल लौहन भैया। ब्याज के कमाई के रुपैया हम असल लौहन भैया। कानै छै गरीब दुखिया भैया हम असल लौ रुपैया। ब्याज पर हम रुपैया लगबै छी। गाँव सबमे देखै छै भाइ ब्याज पर रुपैआ लऽ लैया आ जे कि मांगै लए जइयौ ने, बाप रे बाप काना खीजी करे लगैया, हमरा पास नहीं है नहीं है। रौ भाइ नहीं देबही आँय, चमड़ा बखोल तऽ लेबौ हम आँय, सिरिंज लऽ के आ खून घीच के हम रुपैआ वसूल लै छियै। तेहन आदमी छियै हम अपने। आ कानैत रहता कानैत रहता। ब्याज पर अखन तऽ रुपैआ लगेने छलहुँ, उएह रुपैआ वसूल के हम जा रहल छी आँय, जा रहल छी। और दू चारि गो अङ्गना है कन, ओकरो अङ्गना जाइ छियै, देखै छियै, दैया तऽ ठीक छै, नहि देतै तऽ घरे घेरारी पर अथी कऽ देबै, घरे घेरारी जब्ती कऽ लेबै। की करबै तऽ भाइ, ओन्ना नहि देतै सोहर दे मुँह से तऽ एन्ना देतै ना। राति ने एते वर्षा भेलै से पानी हमर घर ने अगना ने भरि गेल बा, कतुक रहियो को पानि आ कतऽ जायब नहि जायब नहीं समझ। कतऽ जो वैसे हमरा कोनो मतलब नहीं है। तू जे ब्याज पर रुपैया हमरा से ले ले से एखन तक तू किया नहीं देलक? मालिक घर वाला के कनिका तबियत खराब छलिया। भाग भाग, घर वाला के तबियत खराब रहो चाहे कुछो रहो, हम पैसा देने छलियो कोन करारी पर? हाँ? मालिक हम के गोर लगे छै, हम के पैसा दऽ देब, केला ना बजै छी? हाय कहिया कहिया देबक, कहिया देबक, कहिया देबक? मालिक कहिया देबक तू हमर पाइ, कहिया देबक? हाय मालिक 700 रुपया तऽ हवा दऽ देब ना मालिक। पाँच 700 रुपया छौ, 700 के भऽ गेलो 27,000 रुपया ब्याज। 27,000 भऽ गेली मालिक? हाँ तू के बुझै छी, तू घर में 700 रुपया लऽ के खा के बैस गेली से बुझै छी? ओहिके ब्याज के भरतै गे? आँय, हमर ब्याज तोरा पता छौ ने उन्ना के दुन्ना बढ़ै छै? आँय मालिक हम के गोर लगै छी, हम के काम कऽ के पैसा दऽ देब। गोर लगै छै गे? मारत मारा सोजा हम अखन तक फिट कऽ देबो पूरा। जेसीबी के मंगा के पूरा घर ढाबा देबो। नहीं मालिक हमरा ई कनिका घरे छोपरी रहे के लागी, एना नहीं करू मालिक, हम के प्यार हट! करै छी मालिक। हट हट, पैर पकड़ बे तू हमर। नहीं ओ का छलो तो किया ले ले तू ब्याज पर रुपया? आय मालिक हमर घर वाला गेली बाहर खट कमौती त हमरा के पैसा लौटा दे मालिक। लौटा दे लाइट कला में मालिक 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 पैर पकड़ै छी मालिक, हमरा पाइ दिया पाइ दिया। आ जब पाइ दऽ दै छै तऽ तोरा सबके आदत भऽ गेलौ, आदत भऽ गेलौ गै। नहीं मालिक कोना नहीं दै के नाम नहीं। अहाँ के कोनो काम काज हवा त हमरा दू, हम अहाँ के काम हट! काज कऽ देब, कोन काम सधा काज देब। तू कोन काम काज करबै? आगा न बर्तन मजि दिया बहारि बस दिया, तोरा कपड़ा छुअल हम खींच दिया। खायब, तोरा छुअल खायब गै। आँय मालिक एना नहीं बाजू, आँय हमार नौकर जी का राख लो, हमरा के सधा देब सब कुछ। खबरदार, एक बात कान खोल के सुन ले, 24 घंटा का समय दै छियौ, 24 घंटा में तू हमर पाइ तू वापस कऽ देबे तऽ ठीक छौ। नहीं मालिक जान हमर बचै घर छै। वाला के काम आ नहीं जब लागल नहीं देबही अभी तो घर के ढाह बात बुझ जेसीबी। मालिक घर वाला के नहीं काम लागल, हट! कमती तो दऽ घर वाला दे। के। हैं? की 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 कहै छी? की कहै छी? हट! चल, चल, चल। मारत मारत हम देब, हम सोझे चारसा हम बखल देब, चमड़ा उदेस देबो, चमड़ा दे पड़ता। नहीं मालिक भाई हमर तो चुपचाप 24 घंटा का अंदर में हमरा पहुंचा। मालिक 24 घंटा न कहाँ से लाबै? अरे जहां से ला, लेकिन लावे पड़तो तोरा, बुझलक ने? नहीं देबही तो सोझे पूरी पता आ सोझे रगड़ देबो, मालिक रगड़ देबो हम अथी। दर्द चल रहल छी। घर हमार रहे के लायक कतऽ से देब? हे भगवान अब कहाँ से देबी पैसा? कुछ नहीं हमरा समझ नहीं अभी हमार। ओ हमर सासुर, हमर सासुर भेलै कोतबलवा, हम तऽ नंगटे नचबै ना। हो हमर सासुर भेलै कोतबलवा, हम तऽ नंगटे नचबै ना। ब्याज के पैसा सब पक्का पिटेलकै, किन देलकै हमरा झुमका। हो ब्याज के पैसा सब पक्का पिटेलकै, किन देलकै हमरा झुमका। रानी रगतन बन कऽ बैसल छी, मारै छी खूबे ठुमका। हँ रानी रगतन बन कऽ बैसल छी, मारै छी खूबे ठुमका। हो हमर सासुर, हमर सासुर भेलै कोतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर कनिया सासुर। अहाँ कनिया। जी ससुर जी। बाप रे बाप, बड़ छट छट करै छी। लिया। कथी छल? आ देखियौ, एहिमे कुकर आनि देलहुँ। कुकर? हाँ। केतै केतै बाबूजी, कुकर तऽ छैहे। अरे एगो नहि छलै। अच्छा। दोसरा से आनि देलहुँ। ओ बड़का कुकर है तहन तऽ हमरा नहि नीक लागल। बैठो ना, बैठो ना। आ ई लिया हे, नवका छोलनी से आनि देलहुँ। ओ, बड़ नीक छन। खोलि के देखियौ, पसन्द यऽ? कुकर? हाँ, एक गोरा के देने छलियै 500 रुपैआ। अच्छा। बुझलियै? हाँ। उएह पैसा रखने छल। गेलहुँ ओकरा ने जोर जबरदस्ती केलहुँ, कहलहुँ भाय हमर पाइ दे। तकर बाद ओ 2500 रुपैआ देलक, उएह के कुकर आनलहुँ। अच्छा, 2500 के देलकन कुकर? हाँ। के दैया, के दैया, बड़ सुंदर छन। नीक छै? हाँ, बड़ सुंदर इहो छन। देखियौ। अरे वाह! 5 लीटर यऽ। 5 लीटर ना, आब दुनू सास पुतोह के एहिमे आराम से बनते। हाँ, आ 10 लीटर कनि बड़का भऽ गेल छलै तऽ नहि ओते बढ़िया लगै छलै हन। लेकिन उएह दुआरे लऽ लेलियै, कहलियै दालि दलहन बनबै लए ठीक रहतै। हाँ, बड़ नीक केलखिन। ई कथी छल? ई कार्ड है, कुकर के। कुकर के कार्ड। कार्ड छै नहि बाबूजी, बड़ नीक छल। यहाँ हम खाना बना लै छी अखनी किया। बना। कहलहुँ कनिया, आ ई कलके रुपैआ जे देने छलहुँ 13,000 रुपैआ, उएह रुपैआ के ई सब झमकेलियै हँ। हाँ। बुझी। 10,000 धऽ देलियै हम। ई की कहलियै, एगो पायल लेबै चांदी के। और 3,000 के इएह वाला साड़ी लेली। देखथुन ने, नीक लागै छन? नहि नहि, बढ़िआँ केलहुँ। अरे बड़ सुन्दर यऽ। आ लिअ, आ ई पैसा यहाँ 700, 7,000 रुपैआ राखि दियौ। 7,000? अहाँ। ई कतऽ से लेलखिन हँ? अरे ई ये गोरा के देने छलियै 700 रुपैआ। 700? हाँ। अच्छा। अरे बुझिते छियै, हम ब्याज पर लगबै छियै उन्ना के दुन्ना डबल रुपैआ नहि हम जोड़लहुँ तब तक हमरा मोने नहि भरल। लेकिन बाबूजी- अरे 500 रुपैआ दै छियै, 1000 रुपैआ लै छियै। आँय? लेकिन एगो एक बात- दिन में हमर 500 एगो बढ़ैत रहै एकर। अच्छा, ओ बात तऽ बुझल है, लेकिन ओना के दुना जे ब्याज लै छथिन तऽ की ओ लोग आसानी से दऽ दै छन? अरे आसानी से केना दऽ देती? आसानी से ओ दै वाला है? तऽ फिर केना? जखन ते जाइ छै तखन ते काने खींचे लगे, मालिक अखन नहीं है, हम गरीब छी, एना छी। सोझे पकड़लहुँ झोंटा आ चारि थोपी देलहुँ सोझे डायरेक्ट। आ ओना नहि देलक तऽ तो सोझे की करै छै, खेती पर जब्ती कऽ दै छै। तऽ कुछो नहि कहै खेती छन? लिखवा लै छी। तऽ कुछो नहि कहै छन ओ? आँय? कुछो नहि कहै ओ छन? की कहतै? ओना के बेसी लबर लबर बात है तऽ घर घरारी हम लिखवा लै छियै। अहाँ की बुझै छियै, हम हारि गेल छियै आदमी? नहि। जखन ते घर से बाहर निकललहुँ तखन ते छिरनट्ठा हम सोझे जेबी में लइए के चलै छी। बेसी आर बार बाजलक, सोझे फटाक से शूट कऽ दै छियै। अते जे सबके जमीन जथा हरफै छथिन तब तऽ अते जल्दी अपना पक्का पिटा गेलै ओहो तीन महला। आ कहलहुँ की? ई रुपैआ ओरिया के संदूक में राखि देबै। राखि दै छियै। हाँ। अपने वाला दराज में हम राखि लेबै। आ कहलहुँ कनिया, की? आई- अच्छा, पहिले बैठत। ई थाकि के आयल हथिन बाहर से, गेल छलखिन हँ असूली करऽ, तऽ थाक थाकल होथिन ना। हम चाय कनि बना दै छी गरम गरम। आहा, हाँ, हम चाय- चाय हम बनबै छियै। आहा, चाय ताय नहि पियब हम। तऽ फिर? कहलहुँ एगो कनि बात छलै, कनि दाइ लग जैतियै हम। दाइ लग? भेट घाट करै जा, हाँ। दाइ लग किया जेथिन? हाँ, तऽ अरे फोन से बात कर लियथिन ना। अब फोन से कते कते दिन, सब दिन तऽ बात करिते छी। अच्छा, ठीक छै। बेसी दिन भऽ गेल। ओनाहितो तऽ जानिते छियै यहाँ कि अपन दाइ के बियाह शादी भेलै, गरीबे खानदान में भेलै। से तऽ अपना छै। जकाँ कतऽ से एतै अपना ओकरा? जकाँ शान मान ओकरा कतऽ से कतऽ एतै? से एतै? उएह जैतियै, कनि भेट घाट कऽ लेतियै आ चलि अयतियै। की केना है हमर जेठी? बाबूजी। आँय? जब जाइ छथिन तऽ ई लोथ 2000 रुपैआ, मर मिठाई खरीद लियथिन। अच्छा, ओ यार नहि हो दैतियै तऽ चलते। अखन छलै हमरा पास अच्छा, 5,000 कोई बात नहीं, रुपैआ। जाथुन ना, हजार 2000 दइयो के आबि जेथिन। आ साग कहलहुँ सब्जी की, अपन खेतै। आ हाँ। हमरा झोरा एगो दिया, खलिया झोरा दिया, हम कनि बाजारे में किछु किछु खरीद लेबै ओनहि। अच्छा, ठीक छै। हाँ हाँ, जायब कनि बेटी से भेंट घाट कऽ लेब। हे, ओना थोड़बे होइ छै, लाउ। हाँ बाबूजी, ई लो, जाउ। चल, चलै छी तऽ ओरिया के रहब। सवेर सकाल आबि जियथिन। हाँ। कियाकि नवका कुकर में खाना बनेबी, हिनका बड़ स्वादिष्ट लगतनि। सवेरे सकाले अबै, अहाँ खाली खाना पीना बना के खा ले। अच्छा, ठीक छै, जाथुन। बुझलहुँ? हाँ। हम चलै छी तऽ। हाँ, दाइ के हमरो आशीर्वाद दियथिन। हाँ, दऽ देबै, दऽ देबै। ठीक छै, जा। चलै छी। गे दाय, गे दाय, हमर ससुर कते पैसा कमा कमा के लबे हमरे हाथ मुट्ठी दे, तब तो हम रानी रतन बन के पैसा छी। नाम नाम नाम। हे भगवान, हमर केहन दिन है से गरीबी से हम जी रहल छी। दिन खाइ छी तऽ राति जगै छी, राति खाइ छी तऽ दिन जगै छी। रातिमे तेतने बारिश भेल, तेतने बारिश भेल कि पूरा अंगनामे पानी लागि गेल। आ एगो हमर बाबू जे छथिन से कते अमीर है, आँय? ब्याज पर पाइ लगाबै है आ कोठा पर कोठा, कोठा पर कोठा पीट रहल छै। आ एगो हमर दिन खराब है से खाय खाय बिनु मरि रहल छी, खाय खाय बिनु मरि रहल छी। गाय छा नहि गे जाने केना। नेट सुरकी। बाबू। यदा अंगना घर केहन भऽ गेलौ गे? की कहै आइ छै बाबू? देखक तऽ, देखक तऽ, बाप राति रे मे बाप। बारिश भेलै, तेतने बारिश भेलै से पूरा घर अंगना मे पानि पानि भऽ गेलै। गे बाती गे। आँय? गे कम से कम तू ढलाई किया ने करवा दै छी अंगना में? गोर लागै छै बाबू। कतऽ से ढलाई करबेबै? कतऽ से पाइ कौड़ी रहतै तब ने ढलाई करबेबै? बुझी। आँय? पाइ कौड़ी नहि छलौ? नहि। रुक रुक रुक, ओनिए राख। आ, हाँ, अरे जोड़ा में किछु सामान हो, राख। कहलियै बाबू, भौजी सब ठीक है ने? ये सब ठीक हो, बुझला? तोरे भेंट घाट करे दुआरे एलहुँ हन। बाबू, एको बेर फोनो नहि कैलू। बुझही, एहि बेटी दूरा पर आयब हम फोन तैयार कऽ के, आँय, जे हम आबि रहल छियौ से हम कहि के आयब गे। एहि जखन मन आयत तखन बेटी दरवाजा पर जा सकै छी। से तऽ नीक कैला जे चलि अयला। कहलियौ दाइ, आँय? घर दुआरि नहि बनेले अखन तक। बाबू, कहलियो कतऽ से घर दुआर बनेबै? कोनो तोहर पाहुन कमाइ खटाइ है? 3 महीना से घर बैसल है। अच्छा। की कहै छै? तऽ तू एको बेर हमरा दिन बतेला? चूल्हा जले है तऽ रात बुताई है, रात चूल्हा जले है तऽ भोर बुताई है। खाइ खाइ बिनु हम मरि रहल छी। बुझी, तऽ तू एको बेर कहले हमरा? की कहियो तोरा, की कहियो? हमरा हम यदि तऽ करम कहै में छौ की दुख लिखल है तऽ दुख हम झेलबे करब, कोनो सुख थोड़ी ना है। तोरा नाही छी जे घर पर घर बना रहल छ, एते सुंदर घर दुआर है आ भौजी तऽ ऐश कर रहल है। क्या दाइ गे? तोहर वाला है हमरा। अखन फेर 3 मंजिल मकान बनेलियै। आइ हो बाबू। 3 मंजिल मकान। 3 मंजिल बनाबै छै ते पाइ लाबै छु कतऽ से? बोझ आइ गे, हमरा दोसर तेसर बिजनेस या, हम कमाइ खटाइ छी। आइ हम तऽ ब्याज पर रुपैआ लगबै छी आ उएह ब्याज वाला रुपैआ वसूल वसूल के अपन बिल्डिंग पर बिल्डिंग पीट रहल छी। बाबू। आइ गे, ककरो दै छियै 700 रुपैआ तऽ 7000 रुपैआ वसूल लै एगो छियै। बात हम तोरा कहि उना दै से छियौ। दुना 1500 दै छै, 15,000 रुपैआ उना से दुना वसूल लै हम छियै। तोरा एगो बात कहै छियौ। की कहै छै? अगर यदि कोई तोरा पाइ देत होतो तऽ उ बेचारा कानिए के देत होतो, हंस के नहि देत होतो। ताहि दुआरे कहै छै बाबू, ई सब काज छोड़ि दे। बुझी। ई सब काज नहि कर, घोर लागै छौ तोरा। गे केहन बाप बात के रुपैया पापे में चल जाए है। बुझी गए, गे केहन बात ई छै गे? आँय, हम केना ई अपन बिजनेस छोड़ि दू? हम कोदारि पारै लए जायब खेतीमे, लोको की कहत? आँय, एते बड़का आदमी भऽ कऽ कोदारि पारि रहल छै, की कहती गे? आइ कसाई के देखी, खस्सी के हलाल करे है कि नहि? आँय, करे है कि नहि गे? ओकर ओहि सबके कालमे बिजनेस है। तऽ तेनाहिते हमरो बिजनेस है। हम ओ ब्याज पर जकरा रुपैआ दै छियै, सोहरदे मुँह से देलक तऽ देलक आ नहि देलक तऽ सोझे ओकरा घर घेरारी पर जब्ती कऽ दै छियै। हे, लेकिन ई सब बात तू बहुत गलती कर रहल छ। कोनो गलती नहि। कहलियौ दाइ, बेसी देर भऽ गेल। कहलियौ दाइ, एहि बेर घर बना ले तू, बुझले? पाइ कतऽ से लैये? अरे हम छियौ ने, बाप कहिया काज देतौ? 2 लाख रुपैआ देबो, भऽ जेतौ घर। नहीं बाबू, हम तोहर पाइ नहीं लेबो, पाप के धन हम नहीं लेबो। आइ हो, हम पाप के रुपैया के घर बनायब तो हमरा ईटा रहत, घर तो हमर ढहि जायत। ताहि दुआरे बाबू, हमरा नहीं चाही तोहर पाप के रुपैया। के तोरा ई बात कहि देलकौ? नहि। आँय, भाग भाग, चलै छियौ हम घर, बुझले? हम 2 लाख रुपैआ लेमान के अकाउंट पर हम भेज दै छियौ। बाबू, ओतऽ से। कहलियै खाना पीना खा लीह। नहि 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 नहि, खाना पीना खाय भर से रहबै तहन तऽ बुझी हमरा लेट लागि जायत ने। बाबू, कहलियै रहि जाय तऽ ओनाहितो तऽ- कते नीक रहितै रह। तोरा सासुर में जे ब्याज पर गोर लागै रुपैआ निके ब्याज पर रुपैआ लगेने छी, ओकरो नंग जाइके या तगेदा करे ले। बुझले ताहि दुआरे हम कनि एलियो तोरा ई साथ कहा ना कि गरीब बेटी है ताहि दुआरे तोरा रहे के मन नहीं करे है नहीं के तोरे गांव में बियाज पर रुपया लगेने छियै पूछो हाँ। हमरा सासुर में तो रुपया ब्याज पर लगेले छो उहे ने तगेदा करे के या हमरा ये हमर रुपया तो बुझी तोरा सासुर में 3 लाख रुपया छिटा लिया। हाँ, 3 हाँ। लाख आय हो आ बाबू। कोनो एगो दूगो गाँव में एते 10 गाँव गाँव में तक हमरा आया। सब तर तू ब्याज पर रुपया लगेला, हमरो सासुर नहीं तू छोड़ला। आ चले छो, चले छो दाई, चले। ठीक से बाबू। और या के रही है हम लेमान के कहिए दिए के अकाउंट चेक करवा ले तू, हम भेज दे। अच्छा। छो ठीक रुपया। छै। बुझो हमरा बाबू के कनियो माया दरेग नहीं छै, गरीब सबसे ब्याज लऽ के उन्ना के दुन्ना खा रहल छै। बाबूजी, आराम से, आराम से। डॉक्टर साहब पैर में से पिलुआ निकाल रहल छथिन। आहा, डॉक्टर साहब। हाँ। डॉक्टर साहब, ठीक कोना हेतै यौ? यौ सरकार, हम तऽ ठीके कह रहल छियै। एहिमे कैंसर के शिकायत यऽ, जे है से मांस गलल जा जा रहल यऽ, एहिमे पिलुआ जे है से भरल जा रहल यऽ। बुझियौ। डॉक्टर साहब। हाँ। तऽ ई कहियो ठीक नहि होथिन? ठीक ठीक कोना हेतै? ओतऽ से टांग काटि के हटेबै तऽ आओर ठीक होतै तऽ बढ़िआँ। काटि के हटा दियौ, केला सोचै छथिन तऽ? बुझक बुझक, टांग काटि के हटा देतै तऽ हम फेर चलबै बुलबै कतऽ से आ? यौ सरकार। बाप रे। चलबै कतऽ से? आँय, पाप करने छियै तऽ जे चलैयो लए सोचै छियै। बुझियौ, हम आइ तरी कोनो पापे नहि केलहुँ, आइ कोन पाप खिंगारि रहल यऽ हमरा यौ डॉक्टर साहेब? आँय। यौ, भरि गाँव में तऽ अहीं के चर्चा चलैया, किया तऽ हम डॉक्टर जी छियै ने, जे ककरा अंगना ककरा अंगना घर नहि जाइ छियै हम, हैं? सब अहीं के बारे में कहैया जे 500 के 5000 लै छै, 700 के 7000 लै छै, 1500 के 15,000 लै छै। हैं यौ, हाँ, निकाल रहे हैं, निकाल रहे हैं। गरीब के तड़पा तड़पा आराम से, चिल्लाइए नहीं। डॉक्टर साहब। हाँ। उ तऽ हमर बिजनेस भेलै यौ। बिजनेस यौ, एहनो बिजनेस है जे गरीब के तड़पा तड़पा के ठोट दाबि दाबि के अहाँ जे है से दमन करबै, शोषण करबै, हैं? नहि, आ केना करै छलै बाबूजी, पता छै अहाँके डॉक्टर साहब? अगर जे कोइ पैसा नहि दै छलै टाइम पर में तऽ बाबूजी खुट्टा पर से माल जाल खोलि लै छलखिन हँ। हाँ, सही बात कहलियै अहाँ, सही बात कहलियै। हाँ, अगर जेकरा पर बेसी पैसा रहे आ उ जब से इनकार कर दै छलै तऽ बाबूजी जमीन जथा हड़प लै छलै। हरे केना ने हरे? यहाँ तक कि एगो झुमरी तलैया के बारे में हम सुनने छलियै जे ओतऽ जाके झोटा घिसिया, झोटा पकड़ के घिसिया के मारलकै हन। पकड़ के पूरा अंगना घिसियलकै। कहू कहू, एहनो एहनो यौ सरकार यौ। हैं? यौ, जकरा हम पाइ देने ए, पा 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 पा, पाइ देने छियै तकरा से तऽ पाइ उसलबे करबै। सरकार, ई तऽ हमर बिजनेस भेलै, उन्ना के दुन्ना। जब तक रुपैआ हम लै नहि छी तब तक हमरा चैन नहि तऽ रहत। वएह बाबूजी। पाप तऽ खिंघारि रहल यऽ अहाँके। आयो पाप के घड़ा भरि गेल ने, आ वएह जे फूटल तऽ ई पिलुआ निकलि रहल यऽ। नहि, पाप के घड़ा नहि, बाबूजी जे भी कर्म केलखुन ना तऽ भगवान जी खुश भऽ कऽ ई देलखुन हँ। हाय कन्या हाय, जतऽ से हम उसैन के आबै छलहुँ कर्जा वाला रुपैआ सबटा अहें तऽ छाउर माउर करै छलियै। आँय, सएह के रुपैआ पर कम आ हमर रुपैआ पर ज्यादा अहाँ छाउर माउर करै छलहुँ। आँय, आ ओहिके भोगना हम भोगू? तऽ कर्म केलखिन तऽ भोगतै के? आँय। यौ सरकार, अहाँके पैसा पर तऽ सब छहर महर करै छै। जतेक सदस्य अहाँके घर में सब छहर महर करै छै, लेकिन आइ के भोगि रहल छै? अहाँ भोगि रहल छियै ने? बुझहक, छाउर माउर केलक सब मिलके आ भोगना भोगि रहल छी हम। आइ आइ नहि, आइ तारीख के बाद नाना ने मरिया कि एहन काम करब हम, एहन काम नहि करब। कान पकड़ै छियै या डॉक्टर साहेब, यौ सब्सक्राइबर बाबू, हम तऽ कान पकड़े लेलहुँ, लेकिन अहूँ सब पकड़ि लिअ। देख लेलियै ने, जेहन कर्म केलियै ओहन फल मिल रहल छै हमरा। आँय, पूरा देह हमरा देखै छियै पिलुआ खद खद करे लगतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे ब्याज पर रुपैआ लगबै छी, कोनो गरीब व्यक्ति है, लाचार व्यक्ति है तऽ ओकरा मदद करियौ। ई नहि कि उन्नाके दुन्ना रुपैआ ओकरासँ वसूलियौ। आँय, आइ देखलियै 500के बदला 5000 उसलै छलियै आ उएह फल मिल रहल छै। तऽ एहन कखनो गलत काज नहि करब, नहि तऽ अहूँ आरके साथ एहने हैत।